नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जल्दी सहमति कर प्रमुख दलक नेता सब सहमत। संकट समाधानक लेल सबके एक भऽ कऽ लागऽ पड़त राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के अध्यक्ष भंडारी के कहब। जिला विकास समिति धमसाक 2 गोटे कर्मचारी ऊपर हाथपात। जनकपुरक धनुष सागर के अवस्था गंदगी में संबंधित निकाय मौन। छाड़ा गायमालक कारणे जनकपुर में दुर्घटना के संभावना बढ़ल आ 24 घंटा अखंड तबला वादन सम्पन्न। नेकपा एमाले आयोजना केने शुभकामना आदान प्रदान तथा चायपान कार्यक्रम में पैघ दलक शीर्ष नेता सब आब जल्दीए सहमति करऽ लेल छलफल के निरंतरता देल जात बतौने छलखिन। दशमी दियाबती ईद आ छैठ आ नेपाल संबंध के आरंभ पर एमाले केने चायपान कार्यक्रम में एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड 2-3 दिन भीतर दल सब बीच संयुक्त छलफल हैत आ ओहि छलफल से निकासक बाट खुलत बतौने छलखिन। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला सरकार संविधान आ शान्ति प्रक्रिया के काज के एके बेर समाधान करऽ पड़त बतौने छलखिन। एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल दल सभक हट के कारणे देश संकट दिस जा रहलाक कारणे आब शीर्ष नेता सब बैस कऽ निष्कर्ष लगाबऽ के हिसाब से छलफल करऽ पड़त बतौने छलखिन। कार्यक्रम में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई दल सब करऽ वाला सहमति में अपने बाधक नहि बनब आ दोसर प्रधानमंत्री तय भेले लगले कुर्सी छोड़ऽ तैयार रहल बतौने छलखिन। कार्यक्रम में विभिन्न राजनीतिक दलक प्रतिनिधि, कूटनीतिक नियोगक प्रतिनिधि, सेना आ प्रहरी के उच्च अधिकारी, उद्योगी, कलाकार सभक उपस्थिति रहल छल। राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के अध्यक्ष शरद सिंह भंडारी वर्तमान राजनीतिक संकट समाधान के लेल सबके एक भऽ कऽ लागे विकल्प नहि रहल बतौने छलखिन। ओ मधेसिया पहाड़ी के विभेद सब देश में समस्या मात्र लाबि रहल बतौने छलखिन। सरलाही के सागरनाथ में कार्यकर्ता भेटघाट तथा पार्टी प्रवेश कार्यक्रम में अध्यक्ष भंडारी मधेश में पहाड़ी समुदाय के सेहो बसोबास रहलाक कारणे मधेशक मुद्दा सब ओहो सबके समेटऽ पड़बाक में जोर देने छलखिन। मधेश में रहल पहाड़ी समुदाय के सेहो सम्मान मिलऽ के चाही हुनक तर्क छलनि। सब गोटे एक भऽ कऽ अगाडि बढ़ला पर मात्र समग्र मधेश आ राष्ट्र के हित हैत हुनक कहब छलनि। जिला विकास समिति धनुषाक 2 गोटे कर्मचारी ऊपर मधेश क्रांति फोरमक कार्यकर्ता सब हाथपात केने अछि। प्रत्यक्षदर्शी सब देने जानकारी अनुसार राम विनोदक नेतृत्व में गेल कार्यकर्ता सब निलंबन फुकुआ भेला बाद हाजिर भेल इंजीनियर लक्ष्मी नारायण महतो के निलंबन कोना के फुकुआ भेल पुछला बाद वएह ठाम रहल लेखा अधिकृत मदन मोहन लाल कर्ण 2 महीना के लेल निलंबन कयल गेल आ म्याद नहि थपला बाद स्वतः फुकुआ रद्द भेल बतौला बाद ओ सब महतो के मारपीट केने प्रत्यक्षदर्शी सब कर्मचारी सब बतौलक अछि। प्रशासन फाँट में बैसल दुनू गोटे ऊपर मारपीट भेल बताओल गेल अछि। लक्ष्मीनारायण महतो देने जानकारी अनुसार 30 गोटे के समूह में आयल व्यक्ति सब महतो के कोना क भेल से पुछला बाद एकाएक अपना ऊपर हाथपात केने वो उपराग व्यक्त केने छैक। ओ अपना संग रहल लेखा अधिकृत मदन मोहन लाल ऊपर सेहो मारपीट कयल गेल बतौने छलखिन। महतो देने जानकारी अनुसार निजामती कर्मचारी ऐन अनुसार निलंबन के समय सीमा समाप्ति भेला बाद स्वतः निलंबन फुकुआ हैत भेलाक अनुसार अपने हाजिर भेल बतौने छलखिन। एम्हर मधेश क्रांति फोरमक राम विनोद अपना ऊपर लगाओल गेल आरोप में कोनो सत्यता नहि रहल बतौने छलखिन। ओ एहन आरोप लगाबऽ वाला काज बंद नहि कयला बाद पुनर्विचार कयल जा सकबाक समेत बतौने छलखिन। जिला विकास समिति स्रोत देने जानकारी अनुसार महतो आकरण सहित 7 गोटे गाविस सचिव समेत आइ हाजिरी भेल अछि। जिला विकास समिति के स्रोत देने जानकारी अनुसार निलंबन फुका होवला सचिव समेत जयनारायण ठाकुर, रामदयाल महतो, भोगेन्द्र शाह, जीवचंद्र मिश्र आ तपेश्वर शाह रहल अछि। नेपाली कांग्रेस देशभरक नगर सभापति सबके समसामयिक राजनीतिक विषय में प्रशिक्षण देबऽवला अछि। यह कार्तिक 18 गते से शुरू होवला 3 दिने जमघट में लम्बा प्रशिक्षण देल जायत। आइ मध्यपुर ठिमी नगर समिति पत्रकार सम्मेलन कऽ भेला तथा प्रशिक्षण बारे जानकारी देने छलखिन। भेला तथा प्रशिक्षण में देशभर के 58 नगरपालिका के नगर सभापति सबके सहभागिता रहत। प्रशिक्षण कार्यक्रम के संयोजक विनोद क्यास्त कांग्रेस एमाले शुरू केने सरकार विरुद्धक आंदोलन में थप सहयोग कर जमघट के आयोजना कयल गेल बतौने छलखिन। पार्टी सभापति सुशील कोइराला, वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा, उपसभापति रामचंद्र पौडेल लगायत केन्द्रीय नेता सब प्रशिक्षण देता। अमेरिकी चिकित्सक सभक टोली निःशुल्क शल्यक्रिया शिविर आइ सिरहाक लहान में शुरू केलक अछि। अमेरिकाक अलोहा मेडिकल मिशनक 40 गोटे चिकित्सक सब बीमारी के जांच शुरू केलक अछि। अमेरिका से 40 गोटे आबि रहल चिकित्सक आ नेपालक 11 गोटे सहयोगी चिकित्सक क 51 गोटे के टोली लहानक राउत स्मारक अस्पताल में कार्तिक 23 गते धरि बीमारी सभक जांच आ शल्यक्रिया शिविर आयोजक समिति विजय गुप्ता जानकारी देने छलखिन। आर्थिक अभावक कारण वर्षो से रोग पायल क बाध्य रहल सिरहा सप्तरी धनुषाक बीमारी सबके प्राथमिकता में राखि शिविर संचालन कयल गेल बताओल गेल अछि। एखन धरि नाम दर्ता कराबला समय गरीब विपन्न आ दलित वर्गक बहुल्यता रहल आयोजक समिति के सदस्य राकेश कुमार झा जानकारी करने छलखिन। श्रोतक अनुसार शिविर में रहल 200 जटिल शल्यक्रिया आ 600 सामान्य शल्यक्रिया क जमा 800 बीमारी के शल्यक्रिया करक लक्ष्य रहल अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य सुजाता कोइराला पार्टी के चारिम व्यक्ति प्रधानमंत्री के उम्मीदवार बनाव पर बतौने छलखिन। नेपाल प्रेस यूनियन जिला शाखा गोरखा सदरमुकाम में कयने पत्रकार भेटघाट में कोइराला शीर्ष 3 नेता मात्र प्रधानमंत्री के लेल योग्य नहि भेल बतबैत पार्टी के चारिम व्यक्ति विकल्प के रूप में अगाडि लाबऽ पर बतौने छली। पार्टी 3 नेता मध्ये एक वा चारिम व्यक्ति प्रधानमंत्री के उम्मीदवार घोषणा कऽ सरकार विरुद्ध आधिकारिक धारणा बाहर लाबऽ पर बतौने छली। शीर्ष नेता सब देश के बंदी बनाकर राखऽ के नहि मिलत बतबैत कांग्रेस भीतर कतेको व्यक्ति प्रधानमंत्री रहल दावी केने छली। सर्लाही में सुरक्षित प्रसूति सेवा लेवाला महिला सभक संख्या न्यून रहल अछि। बीतल आर्थिक वर्ष में जिलाक 4000 से बेसी महिला सब मात्र सुरक्षित प्रसूति सेवा लेने जिला स्वास्थ्य कार्यालय सर्लाही के सुरक्षित मातृत्व फाँट प्रमुख लक्ष्मी श्रेष्ठ जानकारी देने छलखिन। ओहि अवधि में सामान्य सुतकेरी करावला महिला सभक संख्या करीब 4000 रहल कार्यालय के तथ्यांक में रहल अछि। स्वास्थ्य कार्यालय सुरक्षित प्रसूति सेवा के लक्ष्य 80% रहला बादो 24% महिला सब मात्र एहन सुविधा लेने पाओल गेल अछि। करीब 76% महिला सब एखनो घर में बच्चा जन्मा रहल कार्यालय जनौलक अछि। नेपाल आर्चरी संघक आयोजना में नेपाल में पहिल बेर परसू से इंडोर आर्चरी प्रतियोगिता होबय जा रहल अछि। नेपाल में परंपरा से चलैत आबि रहल आर्चरी अर्थात धनुष कांड प्रतियोगिता खुला ठाम में मात्र होइत आबि रहल समय में विश्व तथा एशियाली स्तर में इंडोर प्रतियोगिता सब आयोजन भऽ रहलाक कारणे नेपाल में सेहो ओहि के विकास करे के उद्देश्य से पहिल बेर घर भीतर आयोजन कयल जा रहल नेपाल आर्चरी संघक अध्यक्ष लक्ष्मण श्रेष्ठ जानकारी करने छलखिन। 1830 मीटर के रेंज में खेलल जाय वाला प्रतियोगिता 18 मीटर के रेंज में खेलल जायत अध्यक्ष श्रेष्ठ बतौने छलखिन। राष्ट्रीय खेलकूद परिषदक कबड़ हॉल में कार्तिक 16 गते से 18 गते धरि आयोजना भऽ रहल प्रतियोगिता में स्टैंडर्ड आ खुला में व्यक्तिगत तर्फ पुरुष आ महिला टीम तर्फ पुरुष आ महिला आ युगल जोड़ी क 5 इन्वेस्ट में 100 खिलाड़ी प्रतिस्पर्धा करत पत्रकार सम्मेलन में जानकारी कराओल गेल छल। नेपाल सितोलियो कराते संघक ठमेल शाखा के आयोजना में दोसर ठमेल टूरिज्म कप अंतर्राष्ट्रीय कराते प्रतियोगिता होबय जा रहल अछि। अघन 4 गते से 6 गते धरि होबला प्रतियोगिता में भारत आ बांग्लादेशक 400 नेपालक विभिन्न विद्यालय आ डोजोक 400 खिलाड़ी 42 स्वर्णक लेल प्रतिस्पर्धा करत ठमेल शाखा डोजो प्रमुख संतोष श्रेष्ठ जानकारी करने छलखिन। प्रतियोगिता के रोमांचक बनाबऽ महिला पुरुष दुनू समूह में 4-4 इवेंट किक बॉक्सिंग सेहो समावेश कयल गेल श्रेष्ठ बतौने छली। मलेशिया में आयोजना भऽ रहल एशियन मास्टर्स एथलेटिक्स चैंपियनशिप 2012 में भाग लेबा आई 7 सदस्यीय नेपाली भेन्ट्रास एथलीट टोली ओहि दिस प्रस्थान केने अछि। कार्तिक 17 गते से 22 गते धरि नोभेम्बर 2 से 7 गते धरि होबला चैंपियनशिप में खिलाड़ी सब बुद्धिबर लामा, कृष्ण बहादुर गुरुङ आ इन्द्र मल्ल ओहि दिस प्रस्थान केने छैक। उन्नाइस वर्षक संगीत मंडल 24 घंटा के अखंड एकल तबला वादन सफलतापूर्वक सम्पन्न कयलनि अछि। जनकपुरक हनुमत दरबार में काल्हि भिनसर 10 बजे से शुरू कयने अपन तबला वादन मंडल आइ भिनसर 10 बजे सफलतापूर्वक सम्पन्न कयने छलखिन। कार्यक्रम स्थल पर उपस्थित जनकपुरक साहित्यकार, कलाकर्मी, पत्रकार, बुद्धिजीवी मंडलक सफलता के लेल शुभकामना देने छलखिन। नेपाल में 24 घंटा के अखंड तबला वादन के संभवतः ई पहिल कृति मानि रहल मंडलक पिता एवं राजधानी के पद्मकन्या कैंपस में तबला विषयक प्राध्यापक बदन मंडल बतौने छलखिन। प्रस्तुत अछि एहि संदर्भ में एक रिपोर्ट। तबलाक ई सुंदर संताल अछि 19 वर्षीय संगीत मंडलक हाथ से निकलल। संगीत राष्ट्रव्यापी कीर्तिमान कायम करबाक लक्ष्य के संग जनकपुरक रामानंद चौक स्थित हनुमान दरबार में 24 घंटाक एकल तबला वादन शुरू कयलनि अछि। 24 घंटा एकल रूप से तबला वादन कर कठोर संकल्प लेने संगीत एहि पहिने सेहो लगातार 22 से 23 घंटा धरि तबला वादन क चुकल संगीतक पिता एवं राजधानीक पद्मकन्या कैंपस में तबला वादन विषयक प्राध्यापक बदन मंडल बतबैत छथि। विगतमा लगभग 20-22 घण्टासम्म त यही बजाएको छ र यसको जुन क्रमहरू छ त्यो क्रमद्वारा योभन्दा अगाडि 24 घण्टा बजाइ पनि सकेको छ। नेपाल में अधिकतम समय धरि के तबला वादनक अखन धरि कोनो तथ्यांक नहि रहल बतबैत संगीतक अंतिम लक्ष्य Guinness book of world record में अपन नाम दर्ज कराबक रहल हुनकर पिता के कहब छनि। यसको सीधा उद्देश्य हो गिनीज बुकमा जाने, तर पहिला सानै तरिकाले अगाडि बढौँ, यो प्रक्रियामा सक्षम भयो भने अगाडिको लागि फेरि। संगीत द्वारा 24 घण्टाक एकल तबला वादन कठिन संकल्प अछि मिथिला नाट्यकला परिषद जनकपुरक अध्यक्ष सुनील मल्लिक सेहो बतबैत छथि। 24 घण्टाक एकल तबला वादन में संगीत यदि सफल भ जाइत छै त संगीतक क्षेत्र के लेल पैघ उपलब्धि एवं वाद्य वादन तथा सांगीतिक क्षेत्र से जुड़ल व्यक्ति सबके लेल एकटा सीख सेहो हेतैक अध्यक्ष मल्लिक के कहब छनि। सबसे बड़का बात ई छै जे बहुत कम एज छै, एज में एते बड़का संकल्प लेलकै जे सांगीतिक अभ्यास कतेक दिन तक ओ पहिने केलकै से हमरा नहि बुझल, लेकिन ई बहुत बड़का अठोट छै, संकल्प छै। सांगीतिक क्षेत्र में एकर बहुत महत्वपूर्ण योगदान हेतै, खास करके तबला क्षेत्र में लागै वाला लोग या संगीत वादन क्षेत्र में लागै वाला लोग के लेल एकटा सीख जरूरी देतै। सांगीतिक क्षेत्र में लगला से युवा पीढ़ी गलत दिशा तरफ अग्रसर भ रहल अपना सभक समाज में विद्यमान रूढ़िवादी परंपरा तोड़बा लेल सेहो संगीत के अपन अध्ययन के संगे सांगीतिक क्षेत्र से जोड़ने पिता बदन के कहब छनि। हाम्रो समाजमा यस्तो वातावरण देखिन्छ कि संगीतमा लागेपछि सन्तान बिग्रिन्छ र यसको प्रत्यक्ष रूपमा म यो देखाउन कोसिस गरिरहेको छु कि यो हाम्रो कन्जर्भेटिभ मिजाजको कुरो हो, किनकि जुन बाबु अहिले तपाईहरूको अगाडिमा वादन गरिरहेछ त्यो ए लेभलको विद्यार्थी हो र बुढानीलकण्ठको विद्यार्थी हो, ए लेभल पढ्दैछ र तबला पनि बजाइरहेछ। जनकपुर में एहि प्रकारक आयोजन संभवतः पहिल बेर भेल रामानंद युवा क्लब जनकपुरक अध्यक्ष नवीन मिश्र बतबैत छथि। तबला वादन में संगीतक लगन के देखैत जनकपुर में एहि प्रकार के कार्यक्रम आयोजन करबा लेल ओ सब सेहो उत्साहित भेल मिश्र बतौलनि। तबला वादनक ई प्रस्तुति जनकपुरक युवा पीढ़ी एवं संगीत से जुड़ल व्यक्ति सभक बीच एकटा सकारात्मक संदेश प्रवाह कयने मिश्र बतौलनि। अखन तक तऽ एहन काज तबला वादन आ खास कऽ के एकटा ई राष्ट्रीय कीर्तिमान करऽ के बात भऽ रहल छै, तऽ एहिमे जे अखन भऽ रहल है ई एहिसँ पूर्व मे हमरा बुझाइए नहि भेल छलै जनकपुर मे, हमसब पहिल प्रयास केलिए एहिठाम। आ खास कऽ के ओहिमे जे लगनशील देखलिए जे बदन मंडल छथि, हुनकर लड़का संगीत मंडल सब हमरा सबके आग्रह केलथि कि जनकपुर में हम आयोजन करू। खास कऽ के अखन के युवा पुस्ता सब जे संगीत में लागल छथि या जे इच्छुक छथि हुनका सबके सेहो एकटा एहिसँ मैसेज जेतै, तऽ काल्हि के दिन में हमरा विचार से ई बढ़िया बात। 24 घंटाक अखंड एकल तबला वादनक संकल्प में सफलता प्राप्त करैत केवल राष्ट्रीय कीर्तिमान नहि आगामी दिन में अंतर्राष्ट्रीय स्तर में सेहो संगीत के सफलता भेटोक हमरा सभक कामना। जानकी एफएम के लेल धैर्यकांत दत्त। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा यह कार्तिक 16 गते बैसार बजौलक अछि। संविधान सभा पुनर्स्थापन कर के वा नयाँ निर्वाचन में जाय के विषय में निर्णय कर बैसार बजाओल गेल मोर्चा जनौलक अछि। मधेसी मोर्चा सहित प्रमुख तीन दलक बैसार के बाद सेना समायोजन विशेष समिति के सचिवालय नयाँ बानेश्वर में आई बैसल मोर्चाक बैसार से एहन निर्णय कयने बताओल गेल अछि। बैसारक बाद पत्रकार सब संग बातचीत कर सद्भावना पार्टी के अध्यक्ष एवं स्वास्थ्य मंत्री राजेन्द्र महतो पैघ दल सबके मनस्थिति नयाँ निर्वाचन में जाय के देखल गेल अवस्था में मोर्चा के सेहो निर्णय कर के अवस्था आयल बतौने छलखिन। बैसार में सरकार गठन के संबंध में मोर्चा एकीकृत नेकपा माओवादी बीच भेल 4 बुंदे सहमति, बजट सरकारक काम काम करवाई लगायतक विषय में सेहो समीक्षा होबा के बताओल गेल अछि। जनकपुरक ऐतिहासिक एवं धार्मिक पोखरि धनुष सागर सरोकार वाला सभक उदासीनता के कारण सँ एखन गंदगीमय बनल अछि। पोखरि में सफाई के लेल सरोकार वाला पक्ष कोनो चाँकि नहि देखौना बाद पोखरि के एहन अवस्था भेल अछि। पोखरि में पूजा के लेल श्रद्धालु भक्तजन सब आबि रहल आ गंदगीमय पोखरि में स्नान करऽ समेत बाध्य बनल अछि। मुदा पोखरि सफाई करऽ दिस संबंधित निकाय मौन देखल गेल अछि। जनकपुर बाजार में एखन छोड़ल गेल छड़ा गाय मालक कारणे नियंत्रण में नहीं लेल गेला कारणे ट्रैफिक प्रहरी नगरपालिका के चाइख नहीं देखौला के कारणे से प्रत्येक दिन दुर्घटना भ रहल बुझबा में आयल अछि। प्रत्येक चौक चौक में समूह में रहल छोड़ल गेल गाय मालक कारणे सामान्य दुर्घटना सँ लऽ कऽ पैघ दुर्घटना सब होइत आबि रहल अछि। स्थानीयवासी सभक अनुसार छोड़ल गेल गाय मारलक कारणे बाजारे में गाय माल सब अपने में लड़ाई कयला सँ दुर्घटना में वृद्धि भेल बुझबा में आयल अछि। सड़क में रहल गाय सब के नहि हटाबऽ सकला बाद एहन समस्या आयल अछि। वन मंत्री यदुवंश झा नगर प्रहरी सहित विभिन्न प्रहरी चौकी में वृक्षारोपण कार्यक्रम सम्पन्न करना अछि। नगर प्रहरी निरीक्षक दीपेन्द्र पजियार देने जानकारी अनुसार नगर प्रहरी में करीब 50 स्थान वृक्षारोपण कयल गेल छल। कार्यक्रम में प्रमुख जिला अधिकारी हरिकृष्ण उपाध्याय लगायतक सहभागिता रहल छल। सर्लाहीक विभिन्न बाजार सब में पत्थर तथा भारतीय ढक खुले आम रूप में प्रयोग भ रहल अछि। तौल नहि मिलल आ प्रतिबंधित एहन ढक सबके प्रयोग सँ दैनिक उपभोक्ता सब ठगा रहल अछि। बाजार अनुगमन समिति 10वीं सँ पहिने बाजार अनुगमन के क्रम में प्रतिबंधित भारतीय पत्थर के ढक नियंत्रण लेलाक बादो फेर व्यापारी सब ओहने ढक के प्रयोग कर रहल अछि। एहि दिस संबंधित निकाय के ध्यान नहि पहुंच सकल अछि, जाहि कारणे अपने सब ठका रहल उपभोक्ता सब उपराग व्यक्त केने अछि। छोट छोट तरकारी दुकान सब में मात्र नहि भ पैघ गिल उद्योग अन्न तौल के क्रम में सेहो ओहि पत्थर के ढक प्रयोग कयल जा रहल पाओल गेल अछि। अनुगमन टोली सेहो अनुगमन के निरंतरता नहि देलाक कारणे एहन समस्या दोहरायल स्थानीयवासी सब बतौलक अछि। एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल राजनीतिक गतिरोध के निकास के एकमात्र विकल्प निर्वाचन रहल दावी केने अछि। मुदा निर्वाचन के मिति तोकऽ सँ पहिने राष्ट्रीय सहमति के सरकार गठन एमाले के पहिल शर्त भेल उल्लेख केने छलखिन। पत्रकार सब संग बातचीत करैत वरिष्ठ नेता नेपाल एकीकृत माओवादी नेतृत्व में वर्तमान सरकार के नेतृत्व में सहमति नहि जुटाबऽ सकलाक कारणे निर्वाचन के मिति तोकऽ सँ पहिने राष्ट्रीय सहमति के सरकार के निष्कर्ष होबऽ पड़बाक जोर देने छलखिन। ओ संविधान सभा पुनर्स्थापन के विषय में सहमति होबऽ नहि सकत कहैत वैशाख भीतर निर्वाचन सम्पन्न कऽ सब सँ पहिने सहमति के राष्ट्रीय सरकार के निष्कर्ष लगानाइ आवश्यक रहल तर्क केने छलखिन। नेता नेपाल माओवादी सरकार छोड़ि कऽ राष्ट्रीय सहमति के सरकार गठन करऽ समय में मार्ग प्रशस्त नहि कयलक तऽ आंदोलन सँ प्रधानमंत्री के हटा कऽ छोड़ब चेतावनी देने छलखिन। ओ वर्तमान सरकार सँ देश निकास पाबऽ के संभावना नहि रहल कहैत देश आ लोकतंत्र के रक्षा आ आंदोलन इच्छा शक्ति नहि भऽ बाध्यता रहल टिप्पणी केने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ पूर्व अर्थमंत्री प्रकाश चंद्र लोहनी बीच आइ भेंटवार्ता भेल छनि। शीतल निवास में आइ भोर भेल भेंट में देशक आर्थिक अवस्था के विषय में विमर्श भेल। भेंटक बाद लोहनी पत्रकार सब संग जानकारी करने छलखिन। वर्तमान सरकार पूर्ण बजट लाबऽ के तैयारी कर रहल समय में राष्ट्रपति यादव पूर्व अर्थमंत्री के भेंट कऽ परामर्श केने छलखिन। प्रमुख दलक नेता सब सहमति के लेल फेर अंतिम बेर प्रयास करऽ के निष्कर्ष निकाललक अछि। आइ भोर बैसल एकीकृत नेकपा माओवादी, नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, मधेसी मोर्चा के बैसार सँ सहमति के लेल अंतिम बेर प्रयास करऽ के निष्कर्ष निकालैत सहमति करऽ के जिम्मा शीर्ष नेता सबके देल गेल अछि। सेना समायोजन विशेष समिति के सचिवालय नया बानेश्वर में आइ भोर बैसल बैसार में संविधान सभा पुनर्स्थापन आ चुनाव एहि दूटा विकल्प में विमर्श भेल रहितो चुनाव में जाय के विषय में अधिकांश नेता सबके जोर देल गेल छल। मुदा चुनाव में जाय सँ पहिने विवादित विषय में सहमति कऽ संविधान जारी कर अंतरिम संविधान संशोधन के लेल संविधान सभा पुनर्स्थापन करऽ पड़त नेता सब तर्क देने छलखिन। नवलपरासी के नर्सरी गांव विकास समिति अंतर्गत नारायणी नदी के किनारे में एक व्यक्ति के लाश भेटल अछि। नर्सरी गांव सँ 9 घर रहल 30 वर्षक मन गुरुङ के लाश त्रिवेणी वैरा के पूर्व दिस भेटल अछि। नारायणी किनार में पुरुष के लाश देखल गेला बाद स्थानीयवासी सब पुलिस के खबर केने छल। महोत्तरीक सोनमा में दशमी दियाबतिया छठ पावन के अवसर पर आयोजना केने टी20 क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत आईपीएल खेल में सोनमा ए आ तरहरी ए टीम फाइनल में प्रवेश केने अछि। आईपीएल सेमीफाइनल खेल में Sonma A team Sundarpur B team के पराजित केने अछि त Tarahari A team Sonma B team के पराजित केने अछि। आईपीएल पहिल खेल में टॉस जीत कऽ पहिल बैटिंग केने सोनमा ए टीम निर्धारित 20 ओवर में ऑल आउट होइत 104 रन बनौने छल त 105 रनक लक्ष्य लऽ कऽ मैदान में उतरल सुंदरपुर बी टीम 12 ओवर में ऑल आउट होइत 47 रन मात्र बनौने छल। पहिल भेल खेलक man of the match Sonma team सँ 4 विकेट लऽ कऽ 15 रन बनाबऽ सफल संजय कुमार यादव के प्रदान कयल गेल अछि। तहिना आइ भेल दोसर खेल में टॉस जीत कऽ पहिल बैटिंग शुरू कयने सोनमा बी टीम 13 ओवर में ऑल आउट होइत 55 रन बनौने छल तऽ 56 रनक लक्ष्य लऽ कऽ मैदान में उतरल। तरहरी ए टीम 13 ओवर में 5 विकेट के क्षति में लक्ष्य प्राप्त कयने छल तऽ दोसर खेलक man of the match Tarahari team सँ 3 विकेट लेने दीपक के प्रदान कयल गेल छल। फाइनल खेल काल्हि दुपहर हैत, आयोजक समिति जनौलक अछि। सर्लाही ईश्वरपुर 4 बेलबांस में भेल 10वीं दियावती ईद तथा छठ पाबनि के अवसर में आयोजित ट्यांग्रो थ्रीज क्रिकेट प्रतियोगिताक उपाधि नवयुवा क्लब जीत सफल भेल अछि। आयोजक नवयुवा क्लब फुलजोर युवा क्लब के आइ पराजित कऽ उपाधि जीत सफल भेल अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग कयने फुलजोर युवा क्लब 126 रन में सीमित भेल छल तऽ 127 रनक लक्ष्य लऽ कऽ मैदान में उतरल नवयुवा क्लब 3 विकेटक बाँकी रहितो लक्ष्य पूरा कयने छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जल्दी सहमति कर प्रमुख दलक नेता सब सहमत, संकट समाधान के लेल सबके एक भऽ कऽ लागऽ पड़त, राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के अध्यक्ष भंडारी के कहब। जिला विकास समिति धनुषाक 2 अतिरिक्त कर्मचारी पर हाथपात, जनकपुरक धनुष सागर के अवस्था गंदगीमय, संबंधित निकाय मन। छड़ा गायमलक कारणे जनकपुर में दुर्घटना के संभावना बढ़ल आ 24 घंटाक अखंड तबला वादन सम्पन्न। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरिक लिए सुनते जानकी FM 106 megahertz. नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात अहिसा सुनू, जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात अहिसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।